सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद। एकटा ब्लॉग अहाँ सब लए फेर लऽ कऽ आयल छी और उम्मीद है कि अहाँके ब्लॉग पसंद आयत। ब्लॉग में किछु नहि छै, हमसब एकटा पिकनिक आयोजन कऽ रहल छी। 3 4 5 गोटाके ग्रुप छै छोट मोट, वएह सब गोटा डिसाइड केलहुँ कि बहुत दिन भऽ गेल पिकनिक नहि केलहुँ, कियाकि सब गोटा केओ बाहर रहै छथि, केओ कतहु पढ़ै छथि, तऽ यूनाइट भऽ कऽ नहि कऽ पबै छियै। तऽ सोचलहुँ कि आइ पिकनिक कयल जाय। पिकनिकमे की कयल जाइ छै? पिकनिकमे की छै आइ? पिकनिकमे छै कनि मुर्गा छै, कनि भात छै, पापड़ छै, सलाद छै, इएह सब जे अपना सब करै छै। अब हम अहाँके किछो एक दृश्य देखा रहल छी। भाय कनि गाना बंद करू तऽ आवाज अबै नहि छै बढ़िआँ जेना एहिमे। हम अहाँ सबके देखबै छी। आब देखियौ, ई रोशन छथि, रोशन जी छथि, ई बहुत बढ़िआँ लड़का छथि। कोन क्लासमे पढ़ै छी रोशन अहाँ? कहियौ कोन क्लासमे छी, कहियौ ने यौ। लाज होइ छनि, कैमरा साइ छै। देखियौ मुँह नुकबै छथि, प्याज छिलै छथि। ई आइके जे हलवाइ छथिन, मतलब हलवाइ इन the sense कि खेनाइ मुर्गा अहीँए बनेबै ने? हर बेर पिकनिकमे ई हिनके भार भेटल जाइ छै। आब अहाँके हम अपन सेटअप देखा रहल छी कि केना की बनायब। देखियौ ई भेलै लकड़ी, ई भेलै चूल्हा, एहिपर खेनाइ बनतै। कनि यौ अहाँ गाना बन्द करू ने। ई देखियौ ई गाना बजबै छथि बीच बीचमे। पीछाँमे डेक राखल छै, कनि बढ़िआँवला डेक छै, ताहि दुआरे आवाज ओहिमे बढ़िआँ अबैत हैत, ताहि दुआरे कनि बन्द करियौ। इंट्रोडक्शन दऽ रहल छियनि सभगोटाके, कनि बन्द करियौ ने, एक मिनट कटियौ। हँ गाना बन्द कऽ देलथि। आब देखियौ ई भेलै चूल्हा, ई चूल्हापर खेनाइ बनतै। ई भेलै प्याज सोहि रहल छथिन। कतेक किलो प्याज छै रोशन जी? 1 किलो यऽ। हँ तऽ 1 किलो, I think 1.5 kilo चिकनो छै, तऽ 1.5 किलो चिकन पर 1 किलो प्याज। हँ। आओर की की चाही? मसाला सब अनने छै, देखबै छी अहाँके, रुकू लिटरली। देखियौ पिकनिक की होइ छै। पिकनिक मतलब यूनाइट भऽ कऽ सब गोटा संगे खाउ, इएह भेलै एक तरहके पिकनिक। सब गोटा एक तरहसँ गाँवमे छोरा सबके प्यार। हँ की भेलै फेर कहियौ? आब की कहब, हँ आइ काल्हिके लड़का सब भऽ गेल छै उदण्ड। जेनाकि अहाँ भऽ गेल छियै, गप मारै छियै बस। अहाँ देखियौ ई मसाला आनने छियै, एहिठमा नून तेल सब अपन अपन घरसँ कनि बाजारसँ जे जेना भेलै। या इहो छथि, ई हमरा सब सने अथी हेल्परके काजमे छथि। आ देखियौ एहिमे चिकन छै। ये देखियौ हमसब केरा पात ला ला इमहर ला, इमहर ला ना रे। केरा पात हमसब तोड़ै छी। अरे यार फाड़ि देली ना। ई तऽ बीच से एकटा फाटबो करतै से तऽ ठीके छै, लेकिन केरा पात के ऊपर का ले जुगाड़ कऽ रहल छी। इएह पर आइ खेनाइ खायल जेतै। भऽ गेलै, बड़ भऽ गेलै। ए ऊपर का ले रे, बड़का ला। ई पकड़ ई पकड़ू, इहो पकड़ू। फेर छै हमर सबके घर जे यऽ रेलवे ट्रैक के बगलेमे यऽ, तऽ पाछू ओहिठमा केराके गाछ छै। तऽ देखियौ हमसब केराके गाछ आरामसँ ढलान पर से उतरलहुँ। ओ गुड, बढ़िआँ छै। आब देखियौ ओहिठमा पिकनिकके आयोजन छै। कनि केरा पात हमसब आनि लेलहुँ, आब एहिठमा कयल जेतै जे कयल जेतै। चौरो सौ अथी भए गेलै की बहिन, कते देरसँ भीजल रहै। अभी चावल एहिठमा बनेतै, चावल बनबैके प्रक्रियामे लागल छी हमसब ओतऽ। दे जल्दी दे, उम्हरसँ साइड करू। ई सब केरा पत्ता आनि देलहुँ जाहिपर रख सामानो रखल जेतै आओर कनि देरके बाद ओहिपर खायलो जेतै। एहिठमा चावल बनैके प्रोसेस छै। एहिठमा ई की कयल जाइ छै? एहिठमा चूल्हामे आगि लगायल जेतै, जैसे अग्नि देवताके। ला ने पेपर जल्दी, जल्दी चलू, कम ऑन। ओहिमे अथी मटिया तेल छै, जल्दी करू। मटिया तेल में अथी बस जस्ट लगा ना, मिझा जेतौ। जल्दी कर, जल्दी कर, आराम से दे, कोनो बात नहीं। हाँ मटिया तोर में या मटिया तेल आगि लागि गेल यौ। चले में लागि गेल, सुना कोना करू लागि गेल। ई टू राख अथी दे मोटका वाला। इमहर देखियौ चावल बनेके प्रक्रियामे। और आब हमसब देखियौ एहिठमा छी। हमरा तऽ ठंडा लगैए, कानमे अथी पहिरने छी भाइ। एकटा छोड़ू, दूटा एकटा। और पिकनिक की छियै? हमरे सबके मजा आयल छै। 2 साल बाद देखबै तऽ नीक लगतै, मेमोरी रहै छै। वीडियो बन छुआ खाइ रिपीट केने जाइ छै। सब बढ़िया छै अपना के। हँ की कहऽ चाहै छी अहाँ पिकनिक के बारे में? कते दिन के बाद भऽ रहल छै? बहुत दिन के बाद भऽ रहल छै। पिकनिक का अहाँके सबसँ नीक की लगै छै? पिकनिक में हमरा सबसँ बढ़िया लगैया मुर्गा। भाई तोरी वाला खाय में नहि पूछल यौ अहाँ। आ कोनो बात लाउ नहि बट्टा नहि रे ई चा। आ देखियौ हमसब फ्रेशरे छी, एक तरहके बिगनर छी हमसब, ज्यादा ई सब करै नहि छी, बट लोक सबके डिमांड छै, लड़का सब कहलकै तऽ कयल जाइ छै। तऽ ओहिमे बहुत गलतियो हेतै, चाउर गील भऽ सकै छै, चावल बढ़िआँ जेना पकतै नहि, मुर्गा नीक जेना बनतै नहि, भऽ सकै छै, बट हमसब एक्सेप्ट कऽ कऽ हमसब नीक जेना खेबै। 8 बाजि गेलै तैं अलार्म। और देखियौ अलार्म लगेने छथि, कियाकि ड्रीम इलेवन पर टीमो लगबै छथि, तऽ मैच I think चालू होय वला छै। एन्जॉय करै छी लाइफके। फेर तऽ सब अपन अपन स्टडी जॉब एंड ऑल सब सबमे बिजी हो जाइ छै। धोअल छै सब किछु, आब बस चढ़ेनाइ छै। यौ कते देरमे बनि जेतै? हे देखियौ। ला ओ ला ओ ला ओ ला ला ला। देखियौ कते स्ट्रगल छै चावल आ मुर्गा बनबैमे। कहै लए तऽ छै बस भात मुर्गा, मगर बहुत स्ट्रगल छै। अपन माँ माताजीके बहुत बहुत धन्यवाद दिलसँ देबऽ चाहै छी कि अहाँ देखियौ। देखियौ उमर पानि लऽ कऽ आयल छथि। हम किछु नहि करै छी, हम मात्र वीडियो बनबै छी। एहिठमा सिर्फ धुआं धुआं भऽ गेलै। रौ भाइ, कथी बड़का पिकनिक करै जाइ छै। देखियौ, हम तऽ चावल बनबैमे अनसक्सेसफुल रहलहुँ एखन। तऽ एकरा उतारल जाइ छै। कहल जाइ छै कि अगर धुएन धुएन भऽ जेतै तऽ पहिले एहिठमा आगि लगायल जेतै चूल्हामे। बहुत स्ट्रगल छै यौ, बहुत स्ट्रगल छै। बस वीडियो बनबैमे नीक लगै छै। वीडियो बनबैमे मेहनत नहि छै। ई लड़का सब काज, हम हिनका सबके काज करबै छियै, बस हम वीडियो बनबै छी। देखियौ कते धुआं धुआं कऽ देलखिन। कहीं राख है तो कहीं धुआं है, यही है एक डायलॉग। ओ आब देखियौ आगि लगलै। आब हम तऽ सोचलहुँ कि ईटा ईटासँ ने चूल्हा बनायल जेतै। ए आरामसँ भाइ, आरामसँ तो भाइ। ई की, वाह, दिमाग तऽ छौ मगर स्टंट खतरो के खिलाड़ी बनि गेलै। देखियौ आब ईटासँ बनायल जेतै। हम तऽ सोचलहुँ चूल्हामे अनसक्सेसफुल रहलहुँ, आब एहिमे आराम पिकनिकमे इएह दिक्कत छै। एहन पिकनिक आओर जे छै मजा छै, स्ट्रगलेमे तऽ मजा छै। आओर हम किछु नहि करै छी। हमर देखियौ ठंडा लगे। किछु नहि करै छी। हँ सागर, ओहिमे नहि हेतौ, ओहो साइड से दिअ पड़तै तहन दूटा और ना। ठंडा लगै छै कनि। हँ, और देखियौ बहुत धुआं भऽ गेल, बहुत। अरे या हम जे केने रहियै से। अरे जे हलवाई छै ओकरा दही ने सब अपने अथी देबऽ लगै छै। ई कोन बड़का स्टैंड बना? हँ बकासुर, हँ दही और रोशनिया वाला दही। बुझलियौ भाइ, हम आइ मुर्गा खाइए लेलहुँ तोरा सब। हँ, ई पर दही भऽ गेलै। ईटा सीधा करी वाला, ईटा सीधा नहि छै, सीधा ई मतलब ई हिल डोल तो ई ना। आब देखियौ, हमसब एहिठमा लागल छी कि चूल्हा का आखिरकार किछु भऽ जाय। देखली तू जे ठीक छै, दही ने हम राखि अदर में एगो लागल रही तू कान में। आब तू खबरा दे ऊपर से दही ना। चूल्हा भरि गेल। बाप रे, धुआं देखियौ, आगे नहि पजरि रहल छै। कोन पिकनिक हमसब करै छी? देखियौ, मात्र धुआं छै एहिठमा देख। हम कहै छियौ भात एहि पर चूल्हा पर बना ले आर ओहि पर अथी बना ले। ई उ अथी जे ई एक बेर पजरि गेलो तकर तऽ वाह रोशन, देखियौ पूरा कऽ देलथि, मतलब एडजस्ट रोशन और सागर। सुनी तऽ उड़ि आ सुमित तऽ छथिन, इएह सब छथिन, हिनकर लीडर छथिन सुमित पांडे। हमर सबके भनसिया हेड छल। कथी छलथि? भनसिया के हेड छलै की। छलाइ। छलथि, एखनो छथिते एखन। नहि नहि, आब नहि रहलै। आब रोशन भऽ गेलखिन। आ हम आब हिनका सबके आब आ सुपर अथी दए देलहुँ। आब आ सुपर, आब रोशन सुपरवाइजर भऽ गेल, रोशन के सुपरवाइजर भऽ आब गेल। हिनका सबके हम ट्रेंड कऽ देलहुँ। ई सब पहिने चेला छलै। आ होटल मैनेजमेंट के कोर्स केने छै ने? कतऽसँ? हँ, पटना। पूसासँ नहि, पूसासँ। भनसिया के दुकान मे काज करै छै। एना कि अहाँ सब ककरो बदनाम कऽ रहल छी आ बेवकूफ हिनका हम लड़का एखन सब। नौकरी पर लगा देने छियनि। भोज तोज भेल कतौ तऽ अपन गेल अपन। देखियौ ई लड़का सबके मजाक देखियौ इम्हर। हिनका सबके खेनाइ नहि बना लै छै, गप ई देखियौ चट्टा लम्बा। सब यऽ, हिनका सबके कतनो हम ट्रेनिंग देलहुँ ने। हँ। लगै छै, लगै छै, लगा दे, लगा दे। हँ। धुआं आबे कतौ। अरे ला ने कट कसी से कर। इम्हर धुआं कम नहि भेल। जो आइ कनी प्याज होगा। देखियौ फाइनली आब ई भए गेल, आगि लागि गेल एहिमे। आब हमसब भात बहिने मुर्गो जायत। धोइ देबऽ? मुर्गा धोइ देने छै। मुर्गा धोइ मे तोरा मोन लगै। नहि रे, गांडू छी तू सब। अच्छा हँ, ई मत धोइ देबै। मुर्गा धोइमे एकरा नीक लगै छै किया? बे ओ पागल। क्या जा अजरा के अहाँके वीडियो बनबै नीक लगै। हँ। कल चलबैयो मे खराब छै भाई, कसमसँ ठंडा आते। देखियौ, हम अहाँके कनि दृश्य देखबै छी। देखियौ, ओहिठमा छोड़ा सब बना रहल यऽ, ओहिठमा देखियौ। एगो चलो तो से। लागल छै। आब एहिठमा हमसब प्याज दै छी। कते प्याज गिरी, रुक जाओ। कहियो रोशना के प्याज गिरेली से या प्याज गिरेलको या ई। आय होने किछु देखियौ टेक्निक देखियौ। देखियौ, टेक्निक देखियौ। गाँव के बच्चा छी यौ। गाँव के बच्चा की भेलै? तू भी कोनो इवेंट में बजेबाक हेतै तऽ हिनका कॉन्टैक्ट करबै, कॉन्टैक्ट हिनकर जरूर करबै। आओर की कहब, देखियौ लाइट लागल यऽ तऽ एहिठमा से कनि ठीकसँ अबै छै वीडियो। देखियौ एहिठमा हिनका वीडियो बनबै से फुर्सते नहि छै। देखियौ रोशन बाबा एहिठमा मिथिला छै। के प्रणव झा भेल। के छै प्रणव झा? मिथिलांचल ब्लॉग जे ब्लॉग छै भाई, हम एहि दुआरे बनबै छी कि 2 3 4 साल 5 साल बाद देखल जाइ छै तऽ एकटा आब हमसब मुर्गा धोइ लए जाइ छी। की देखायब ई ब्लॉग सब मुर्गा के देखो के। आब देखियौ मुर्गा धोइ रहल छथि। हमसब पहिले प्याज देलहुँ, आब हमसब मुर्गा धोइ। नहि जे अपन सबके हलवाइ छै ओ नीक बनबै छै, कहियो खेने अपन छी? सबके हलवाइ रोशन छथि। हाँ। हुनका हम ट्रेनिंग देने रहियै अहाँके कोसा से। कोसा? कोसा अपन भेलथि की कहै छै, की होइ छै, की होइ छै तऽ अहीँ कहबै ने। कोसा देखियौ, कोसा की कहै छै, एकटा कॉलेज छै अहाँके फूड इंडस्ट्री सबके लेल, ओतऽ सब अपन कोर्स केलथि आदमी हाँ सब। कोसा के वाइस चांसलर हाँ, ओ सुमित तऽ से कॉन्टैक्ट सुमित। करबै। हाँ हाँ, ई अहाँ बहुत नीक कहलियै। चलो देखियौ आब आँच बढ़िआँ लागि गेलै। आब हमरा लगैए कि भात भऽ जायत। हमसब एना कऽ बैसल छी एना कऽ। सबगोटा एना कऽ कऽ खिलाबे। बस नहीं। आब देखियौ मुर्गा बनैके प्रोसेस चालू भेल। आब एहिमे तेल पहिले देल गेल, तेल दऽ देलियै कढ़ाइएमे, कढ़ाइ चिकन एक तरहसँ की करबै बुझेलो। नहि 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 यार। एखन रुक ने, रुक। कढ़ाइ कहबो चिकन तऽ दिअ। बनैके तैयारी छै, तेल दऽ देल गेलै एहिमे। भऽ गेल, हटाबो दुनू को फटाबो सागर आब नहि। तेल भऽ गेलै आब। औरो कनि तेल गरम चाही? नहि नहि, तेल बहुत छै। तेल इनफ छै। नहि नहि, बहुत ज्यादा छै तेल यार। हाँ, क्या टा हलवाई के बात सुनै छै। अरे बीच बीच में नहीं दैये ना। हाँ, ठीक है। तोड़े के नहि रहै, चटपटा मुँहे मे तोड़ा देतै। हाँ तोड़ के नहि देबै। मतलब सौंसे दै ने गुड़ी मुड़ी क्या हाँ, के तऽ सौंसे गुड़ी ने तेल लगबै छै। बाप, सिर्फ धुआं छै बे, मुर्गा मुर्गा ला मुर्गा। मुर्गा पहिले खसा देबी पागल। प्याज प्याज। रुक, हम दै छी। हम दै छी। देखै छियै, एहि दुआरे कहलहुँ हम तऽ फ्रेशर छी, हमरा सबके बनायल तनायल नहि अबैए पहिलुक बेर। बच्चू छै। हे कोलकाता में बढ़िया अरे यार, कलकत्ता मे हम बुझै छी अखन रोशन दही ने प्याज तऽ दुनू गोटा मिल कऽ बना ले। रोशन कथी कहै छी दही ने। रोशन के की पूछै छी? हम कहै छी तऽ गलत कहब की हो। नहि नहि, तू नहि, रोशना। दुनू गोटा मिल कऽ तऽ दुनू नहि तऽ हमर तरीका लगै छै ओकर। हाँ, तोहर तरीका की या छियै? या कहलक तोहर तरीका और ओकर तरीका में की अंतर? वएह ने अनहिए जे राति तू करबे। सेम तरीका। एक दिन घर में ई मुर्गा बनेलकै, आब रोज इएह बनबै छै अपन घर में मुर्गा। अरे हँ, तखन बड़ा तखन पूछै के ताहि दुआरे कहै छी। टमाटर दे। रुक ने पहिने गरम। ए अरे आँच तऽ हैया रे, अंदर तऽ आँच करी पहिले रे चूल्हा में अंतोसन आगि तऽ बाहर छै तऽ लगतै कि अंदर। अनु, ई रखने आबै, ई मुर्गा तुर्गा भेज देतै, खेनाइ नहि बनेतै ओला। अंगना, ओ अंगना रखि के आबि अंगना जो रखने आबी ने। दौड़ कऽ। टमाटर सब काटि। हाँ, सब सीधा। धनिया पत्ता भाई। दै दे ने। हट हट सागर, सब बीच में मजा आबि बनबै छी, ओतऽ बैस ने रहू। ओ बनबै छी, ओ मतलब एते दुनू राख। गोटा के बनबऽ देखने सागर, अपना दुनू नहि छियै तऽ तू बात से आ इहो कहिया हो गेलै? ए ई गेल बनबै छै। तऽ कलकत्ता मे एतऽ ला। बनबै छै ताहि दुआरे कॉन्फिडेंस। कॉन्फिडेंस तऽ हमरो, अपना मे कम कॉन्फिडेंस देखै छै। अरे अनुज, ओहि पर बैस ना तऽ सब ओहिमे धुआं छै। अथी रवि ए नहि मौका भेटैए। हाँ, हम तऽ भरि दिन घर इएह कऽ रहै छी, तहन तऽ अखन आबै छी। राख राख। किछु कहै छै सुमित भाईजी? देखियौ इएह छै स्ट्रगल। देखियौ ई एहन मुर्गा देखियौ बनबै आराम से छै। निकाल मिझा नहि। पकड़े के टेक्निक देखियौ। पकड़े के टेक्निक देखियौ करछुल में ओकरा। ओ सब ओ सब ढेर और बट्टी सब ढेर अथी सब। हमर ई भरि तरि गेल छै, बुझाइ की भऽ गेल छै बे। एकटा और लकड़ी हमरा घुसा नींदो दी रे। लगैया। ई वाला घुसा दी, ई वाला। दही ठंडा जेतै तऽ नाश भऽ जेतै। मुर्गा के टेस्ट जाना चाहबै कि केहन बनलै। हाँ, आब आइ पकड़लो, बढ़िया भेलै। सत्या लकड़ी दही ने। आब लारि दिया रोशन, आ फेर झाँपि देबै। झपबै किया रहै ने। ई पानि मे नहि देबही? ना, फेक। नहि नहि, पानि क्या दियौ? भऽ गेलो मुर्गा। आइए नहि छै। दही रोशने के दही ले बनेतै। रे भाई, ओहि के लेल नहि छै, आइए नहि छै। ई आलू चटनी बनि गेल। कते देर झट अब ई कते फीस देलकै ने। रुक, चल। चल। चल दे ऊपर हटा ना, ऊपर से एक पानि हटा और ना। ईटा दी, एक ईटा और ना ईटा तनु दी। ईटा आन दौड़ के एकटा एकटा दूटा दूटा एकटा ना ना दूटा और हां दूटा दूटा जल्दी जल्दी ना जल्दी दूटा ता और दे और लकड़ी मोटका दे मोटका ला कहै छियै दही तऽ हाँ दे ना नीचे हाँ दे ऊपर दे ऊपर दे आ भऽ गेलो आब आइ कहीं नहीं बाटे नहीं ढही यार छै लकड़ी सब दस ओते आगि नहीं हेतै लारलो नहि ओ सब हेतै आगि जे लागि छौ ने एक बेर तऽ आँचे देने आगि एते तेज भऽ गेलै सबटा दियो ना ई दे ने सब मसाला दे कथी छी बुकनी मसाला हाँ दे बढ़िया पन्नी सब पन्नी सब यहाँ में देने जाइ छै अगर के फेकऽ नहि पड़तौ तऽ बंद केलक आब आब देखियौ टेस्ट करै छै आब बनायल गेलै करियौ ने की लाज एते तऽ बनि गेल अहाँके वीडियोमे चलू देखियौ घमकै यौ घमकै यौ हँ यार छौ सेंट तऽ बढ़िआँ छै कनि मुँह देखियौ पानि आबि गेलो देखियौ ने आब की छै केहन छै नमक तमक छै नमक छै शायद कनि लगतै अहूँ देखियौ ने रिएक्ट हम ने अहाँ बनल एक देखियौ नंबर। सागर अहूँ कनि टेस्ट ले ने, कनि ने। अनुज के दियौ ने अरे गांडू चूतिया ओहो बना लेलकै वीडियो ले ले अरे ले, भाई हम ले। बनबै छियै बंद कर ना ओ हमरा देखेतै सबके 10टा आदमी के भेजतै देखी सुमित एना करि देबै गरम नहि छै रे रे एते गांडू ई नौटंकी करै छै ने जा रे बकासुर सुर बकासुर हे रे बे हे रे बे देखिए ये मोगिया के की छै हैं पानि ना नहीं रोबो कते लागि गेलो अतनी मां खा ले केहन छै? ठीक छै तऽ, नमक ठीके छै आहे नमक ठीके छै हमरा हिसाब नहीं तेज बहुत बाप रे हम सब एखने टेस्ट केलहुँ आब थाकि गेल छी आब की बहुत। से बहुत बढ़िया बहुत मजा आबि रहल है हैं? बहुत मजा बहुत मजा आयल केहन अहाँ की कहऽ चाहै छी रोशन के बारे में हलवाई जे छै नहीं नहीं बहुत बढ़िया रोशन छै आइ लगैया कि चिकन बढ़िया बनल हाँ हाँ बहुत बढ़िया बहुत टेस्ट करे में केहन लागल बहुत बढ़िया की कमी छलै एहिमे कमी किछु नहि छै है, कमी तऽ छलै, नहीं, नमक के कमी छलै। नमक कमी छलै की छै लाइट दियौ। पानि पड़तै तहन देखै बहुत छी आब हम सब खाय लए बैसलहुँ एना नहि करी तू सब गिलासो मुँहे फाड़ि देलहुँ। पेपर दही भात दही भात दे केहन हाथ से बनल? लिअ हाथ से लिअ ने ने। निकालू ने अरे यार ओकरा राखू ने हाथ से निकाल लो सब नहि गरम छै दोस्त। मतलब सागर हाथ से लिअ भात ने एहन किया भऽ गेलै रौ अहाँके कहै छलहुँ तऽ अहाँ तऽ ककरो बातके वैल्यूए नहि दै छलहुँ चल खाइ जोगरा तऽ भऽ गेल बे हँ अनुज कथी अनुज जी से बेसी नहि पूछल महागीत भऽ गेलो भात अहाँ सब कहै छी हम ठीके कहियो कहै सिर भऽ गेलियै भऽ छी। गेलियै अहाँ बात के वैल्यू काँचे छै काँचे छै काँचे छै बस दही आब सुमित कर दही आब भेलै आब सुमित के दही पहिले क्या रहै छै यौ लेग पीस आब सागर चढ़ा दही हाँ मीट चढ़ाबी ने रे हमरा हमरा मीटे ने चाहबै हमरा ठीक छै जोरे टा चल बड़ भेलै बड़ भेलै मीट बड़ कहाँ चढ़बै छी रोशना हे भाई बहुत भैल चारे गल मुझ एकटा दही लहसुन लहसुन दऽ दियौ तो भाई ई कोन मीट सब चोरल करो भाई गलि गेल छै बुझा मीट चढ़ाबी रोशन एकटा तीखा वाला हमरा नहीं चढ़ भाई देख हाँ रोहा दी रोशनो लेती ए गुच्ची देखी तो हमरा चाहिए नहीं बहुत लोग दिया खाना के फीडबैक ठीक ठाक छै कनि सीधो कम भेलै केरा पत्ता गड़बड़ मेन ठीक है पत्ते गड़बड़ है आब चलू फाइनली एते मेहनत करे के बाद ओते नीक तऽ नहि छै मगर ठीक छै खायमे नीक लागल बहुत नीक बहुत बहुत धन्यवाद सागर का तो ए, नाम नहीं लिया सबटा आइ के बाद पिकनिक के नाम नहीं ले जाइए ना हम तो नहीं है एहन पिकनिक ई सब केलक कुछ हम इतने नहीं बोल देखियो सुमित कनि आगू आबि कऽ कहियौ ने ना किछो मुंडे टाइयो की देख ए कियो ने अबियौ ने एक बेर की दिक्कत छै केहन छला पिकनिक के रिव्यू देखियो देखियो बहुत घटिया भेल पिकनिक इएह कहू की कहत हरा खट खट होइए एहिमे हरा खट खट खूब होइए ताहि दुआरे मुर्गा केहन बनल छला मुर्गा बनल रहत ओ हलवाई के देखियो आइ भाइ किछो नहि राखिए एहन पिकनिक ई सब केलक मैं कसम से देखियो हलवाई के देखियो केहन छल रोशन जी हैं? डोले डोल पानि ढारल यार बदलो रह पड़े यार मजाक नहीं सीरियसली रोशना मना कर छलै तू सब पानि दऽ कऽ नाश कर देली कहे के मतलब पिकनिक में की भेलै ओ चिकन जे बनेलकै नी सब ओहिमे बड पानि भऽ आ, बस सीधे गेलै ने पानि सूरा भऽ कीड़ा गेलै ने नहि सीधे टेस्ट भेलै नहि किछु भेलै नहि सिद्ध भेलै महा घटिया ओहिमे हलवाई के गलती नहि छलै एहिमे छलै ई दू तीन टा छलै छोड़ा ओ की केलकै जाकऽ बाल्टीए भरि पानि दऽ गलमो देलकै साला भाई नहीं तर भाई। कुत्तो के ई सब कनि भड़काबै छै, भगाबै छै, कियाकि बात बुझिते छै। इएह कहब कि पिकनिक के एक्सपीरियंस बहुत आइ के बाद खराब से नहि छलै। कयल जाय। नहि, एहिके बाद कयल जेतै, सिखल जेतै, इम्प्रूवमेंट एकरा हेतै। छुइयो ने, एकरा छुइयो ने। आब कहियै ईटा के छुबै लए गरम नहि हेतौ? नहि हेतै। नहि हेतै। ओ करियो अहाँ खोला पैर से कुछ दो कहि देल कुछ आगे। चलो ठीक छै, बाय, गुड नाइट। मिथिलावासी के बहुत बहुत धन्यवाद। ब्लॉग नीक लागल बोलो है सब लाइक, शेयर, छुटलो, सब्सक्राइब और किछो। फॉलो कऽ देबै। एनीथिंग छुटी। जय हिंद, वंदे मातरम।